हेलो हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफेक्ट कॉल के उपस्थित भ चुकल छी हम वही सबक होस्ट एंड दोस्त यानी कार्यक्रम सहयात्री फ्रेंड पुष्पा। और तहनाते कार्यक्रम के सब दिन देखा यानी सप्ताह में कार्यक्रम अहाँ सब 3 दिन देखी आबि रहल छी। तीनों दिन हमरा सबके साथ दैया टेक्निकल मित्र यानी दिलीप जी और सेहो उपस्थित भऽ गेल छथि। 1 घंटा धरि साथ देबऽ के लेल कार्यक्रम में स्पेशली जरूर साथ ही 1 घंटा धरि अहाँ सबके साथ रहब। 4 से 5 बजे धरि कार्यक्रम में अपने सब संगे एकदम से एंजॉय अपने सबके सॉन्ग सब बजा के यानी सॉन्ग प्ले करके एंजॉयमेंट करेबेटा करब। लेकिन कार्यक्रम में किछु कारणवश अहाँ सबके फोन हम सब नहीं लेबे सकै छी, अखन किछु टेक्निकल प्रॉब्लम छै, तऽ जरूर अहाँ सबके कनिको बोरिंग नहीं होइत से एतेक आश रखी। आइ के दिन में ओना शायरी चुटकिला गीत संगीत अपने सबके माध्यम से हम सब सुनै छलियै और उ पूरा अहाँ सबके जे अखन अधूरा भऽ गेल छै अहाँ सबके फोन नहीं अयला के कारण से ओ शायरी चुटकिला अहाँ सबके हम सुनेबेटा करब। आ जरूर कार्यक्रम अहाँ सब देख सकै सप्ताह के 3 दिन और 3 दिन फरक फरक थी फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम देखित आबि रहल छी, जाहिमे आइ रहल अछि शनि दिन और तेनाहिते शुक्र शनि रवि के अहाँके फरक फरक थीम के सेगमेंट के साथ कार्यक्रम में लऽ के उपस्थित रहै छी अहाँ सबके साथ। आ जरूर कार्यक्रम के शुरुआत में सब दिन देखा गीत संगीत आ बजेबेटा करब। चलो ओहिसँ पहिले अहाँ सबके लेल एकटा शायरी राखि रहल छी और बहुत ढेर सारा शायरी सब लऽ के आयल छी अहाँ सबके लेल। कहे साहब कहते हैं दोस्तों, जिंदगी गुजर जाए पर दोस्ती कम ना हो, जिंदगी गुजर जाए पर दोस्ती कम न हो, याद हमें रखना चाहे पास हम न हो, याद हमें रखना चाहे पास हम न हो, कयामत तक चलते रहेंगे ये प्यारा सा सफ़र, कयामत तक चलते रहेंगे ये प्यारा सा सफ़र, दुआ करे कि कभी ये रिश्ता ख़त्म न हो। आज जरूर साथ एहने सारी चुटकिला सब सेहो अहाँ सबके लेल लऽ के आयल छी। तखन चलै छी ब्यूटीफुल सॉन्ग के दिश और देखियौ कौन सा सॉन्ग बजा रहल अछि अहाँ सबके लेल दिलीप जी। तऽ जरूर अपने सब सॉन्ग सुनि के एंटरटेनमेंट करू और एकदम से देख कऽ सेहो तऽ अहाँ सबके बीच पेश कर रहल छी ये ब्यूटीफुल सॉन्ग। कभी मुझको सताए कभी मुझको रुलाए, वो लड़का बहुत याद आता है। चलो एकदम से ब्यूटीफुल सॉन्ग अहाँ सब लेल प्ले के छला मित्र, जरूर अहाँ सबके नीक लागल होय एकदम से। आ किया तऽ गीत में कहै छलखिन याद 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 एकदम से आ दोस्ती सबके याद जरूर दोस्त सबके याद अयबे करै छै और एक दोसर के याद अबै तखने प्यार रहै छै आ ओ दोस्ती आ प्यार खेला नहि होय। और साथ ही अहाँ सबके लेल चुटकिला एगो सेहो रहल अछि। तऽ चल एगो चुटकिला कहै छी। एक टाइम की भेलै अहाँके पुलिस अहाँके एहने कहै छी ने रास्तामे जाइ छलै, एकटा चोरके देखलकै ओतबेमे कि भाइके आबि रहल छै। ओहि चोरके पूछी छै अहाँके जे ओकरा पहिलेसँ पता रहै एगो सोनके दोकान छलै ओहिमे चोरी भऽ गेल छलै। तऽ अहाँके पुलिस अहाँके चोरसँ पूछै छै जे अहाँ ओहि तू ओ जे पसल छलै ओहि पसलके सोना सब केला चोरा लेलियै। तऽ ओ चोर अहाँके जवाब दै छै जे इंस्पेक्टर साहब शुभ दीपावली के अवसर में बैनर पर लिखले छलैया जे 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 लाभ होइए से सब उठा सकै छी, ताहिके लेल सुन चोरा लेलियै। तऽ जरूर अपने सबके नीक लागल है तऽ हँसि सकै छी, नहि नीक लागल हैत तऽ मुँह बंद सेहो कऽ सकै छी। तऽ जरूर साथी संगी एहने गीत संगीत सब और शायरी सब सेहो लऽ के आयल छी अहाँ सबके लेल। तऽ जरूर आइ के शायरी अपने सबके ओना एकटा चलू फेरसँ शायरी सुनाबे चाहब। कहल जाइ छै तारों में अकेले चांद जगमगाता है, तारों में अकेले चांद जगमगाता है, मुश्किलों में अकेले इंसान डगमगाता है, तारों में अकेले चांद जगमगाता है, मुश्किलों में अकेले इंसान डगमगाता है, कांटों से मत घबराना मेरे दोस्तों, कांटों से मत घबराना मेरे दोस्तों, क्योंकि कांटों में भी गुलाब मुस्कुराता है। आज जरूर साथ यानी गीत संगीत शायरी चुटकिला सब अहाँ सबके लेल पैकेज में लऽ के आयल छी। तऽ चलो फेर से गीत संगीत दिस चलै छी। बेर भऽ चुकल अछि गीत संगीत के, किया तऽ अहाँ सब संगे बातचीत नहि कऽ पाबि रहल छी और बातचीत करिती तऽ अपने सब संगे सेहो टाइम पास होइ छै। तऽ कार्यक्रम के नामे रहल अछि एफ एट कॉल। आ जरूर साथी चलै छी फेर से गीत संगीत दिस। देखिए आब कौन से गीत प्ले भऽ रहल छै, तऽ जे गीत प्ले हेतै ओहिमे अहाँ सब एंटरटेनमेंट कर सकै छी। तऽ आब अपने सबके बीच फेरसँ ई गीत पेश कर रहल छै। चलो ले जा रे बहुत ही नीक एल्बम के गीत छला और जरूर अहाँ सबके नीक लागल है। तो एहने गीत संगीत सब सेहो और सेहो शायरी के बेर से सेहो भऽ चुकल अछि। अहाँके लेल तऽ फोन पर अहाँ सब संगे बातचीत नहि भऽ रहल अछि और अहाँ सबके बोरिंग नहीं होइत, तो अहाँ सबके लेल काफी सारे शायरी सब लेके आयल छी। कहल जाइ छै दोस्त, जिंदगी में कुछ लम्हे खास बन जाते हैं, जिंदगी में कुछ लम्हे खास बन जाते हैं, मिले तो मुलाकात बन जाते हैं। जिंदगी में कुछ लम्हे खास बन जाते हैं, मिले तो मुलाकात बन जाते हैं, बिछड़े तो याद बन जाते हैं, और जो दिल में कभी नहीं जाए, जो दिल से कभी नहीं जाए, वो कुछ लोग जीने का एक बहाना बन जाते हैं। हाँ जरूर साथी, वास्तव में ये शायरी में जतेक वर्ड सब छै, वर्ड कविता एकदम से क्या तऽ खास खास छै और जे आदमी के जिंदगी में बीते छै, जे होइ छै, वही पर शायरी गजल सब बनै छै और गीत संगीत सेहो वही पर अहाँके बनै छै। किया तऽ जिंदगी में नहीं बीतती तऽ गीत संगीत के कुछ मजे नहीं छै, जे बीतल रहै छै, रियल रहै छै, वएह गीत संगीत में बयान कयल रहै छै। जरूर साथी, अहाँ सबके नया नया गीत संगीत सब लऽ के आयल छी अहाँ सबके लेल। ओहि गीत के अपने सब मजा लऽ सकै छी। एहि कार्यक्रम में अहाँ सब 4टा गीत के यानी 4टा भाषा के गीत संगीत के मजा लऽ सकै छी। हमरा सबके नेपाली, तेना हिंदी, मैथिली, पंजाबी 4टा भाषा के गीत संगीत सब अहाँ सबके देखे के अवसर प्राप्त कर रहल छी। आब आब जे बाजत गीत, गीत के नामे रहल अछि कोको कोला। तऽ चलू अपने सबके आब गर्मी सेहो आबि गेल छै, तऽ अपने सबके कोको कोला अगर पिए के मन हुए तऽ हमरा सबके गीत के साथ अहाँ सब झूमि सकै छी और कोको कोला के मजा सेहो उठा सकै छी। तऽ चलू फेर से अहाँ सबके बीच पेश कर रहल छी, गीत के नाम अछि कोको कोला। ओके, कोको कोला कू बहुत नीक गीत चल अहाँ सबके। और अखन के कविता, अखन के जे ई गीत संगीत सब आयल ओहि के अथी दरमियान में कविता इहो गीत काफी चलल छै और काफी लाइक केले छै अखन के यूथ सब, आ पहिनहु के आदमी सबके नीक लागल हेतै। तऽ गीते बहुत नीक छै आ जरूर अहूँ सब देख ले छी। अगर देख रहल छी टीवी, अपन टेलीविजन खोल के, तऽ अहूँ सबके नीक लागल हैत। और साथ ही फेर से अहाँ सबके कार्यक्रम में गीत संगीत प्ले करबे टा करब, लेकिन ओहिसे पहिले अहाँ सबके एकटा शायरी सुना रहल छी फेर से। चलू, मैं चाहूँ सपनों में भी साथ उसका हो, ई जे साथी सब सच्चा प्यार करै छी हुनका सबके लेल। मैं चाहूँ सपनों में भी साथ उसका हो, इश्क, मैं चाहूँ सपनों में भी साथ उसका हो, इस हाथों में बस हाथ उसका हो। सुन रहल छी ना, इस हाथों में बस हाथ उसका हो, चाहत मुझे इतनी है उनसे, चाहत मुझे इतनी है उनसे कि दिल मानता है, दिल मानता ही नहीं मेरे बाद फिर से कोई उसका हो। आ चलो इस मतलब अपना सबके कहै छै ने मैथिली में जरनिया वाला भाषा, आ जरूर जरनिया वाला भाषा छै, आ प्यार में जरनिया वाला भाषा होइ छै। आ थोड़ी दोसर कोई चाहै छै जे अपन या दोस्ती हो या प्रेम कर रहल छै किनको से, तऽ हमर बाद या जे प्रेम कर रहल छी जिनका मतलब दोसर के बाद दोसर तेसर नहि आबे देबऽ चाहै छै। और ई हरेक चीज में होइ छै जेलसपन। तऽ जरूर सारी थी एहने सारी चुटकिला सब अहाँ सबके लेल लऽ के आयल छी। और एकटा सबसे पहिने अहाँ सबके चुटकिला सुना रहल छी जे एकटा एक टाइम में मतलब भेलै कि एहने अहाँके शायरी अनुसारे के चुटकिला छै। एगो लड़का रहे और एकटा लड़की छलै, अहाँके दुनू एकदम प्यार करै छलै, एकदम प्यार करै छलै। अहाँके लड़का के कहलकै लड़की जे हमर शादी मतलब एहन लड़का से हम करबै, मतलब एग्जाम लेल छलै जे हम एहन लड़का से शादी करबै जे हिम्मत के काम, एकदम से हिम्मत के काम करे। की तऽ अहाँके हिम्मत वाला फिल्म देखले छी ना अपने सब, आ जरूर से ओहिने हिम्मत वाला काम करे की। तऽ अहाँके लड़का के जवाब दै छै तऽ ठीक छै, हिम्मत वाला काम अगर करी के छै तऽ अहाँके घर जाके अहाँके पापा से अहाँके हाथ मांगला में ठीक रहती ने एकदम से, और ऐसे अहाँके हिम्मत वाला काम कुछ भइए नहीं सकै छै। और जरूर अपने सब बुझि गेल हेबै। और चलो साथी, एहने गीत संगीत और सारी चुटकिला अहाँ सबके लेल लऽ के आयल छी। और फेरसँ पता नहीं अब कौन सा गीत अहाँ सबके लेल राखल जा रहल अछि मित्र, जे भी गीत रखते अपने सबके लेल रखबे टा करत, लेकिन हमरा एकटा बात मालूम अछि जे फिल्म के नाम जीरो मूवी रहल अछि। तऽ जरूर अपने सबके जीरो मूवी से फेर से गीत प्ले होबे जा रहल अछि। तऽ एकदम से अहाँ सब रिमोट हाथ में राखू, टीवी बंद नहीं करब, हाँ जरूर गीत प्ले भऽ रहल अछि, गीत के साथ एंजॉय करू। कागज पे हमने जिंदगी लिख दी, कागज पे हमने जिंदगी लिख दी, आंसुओं से सींच कर हर खुशी लिख दी। दर्द जब उभरा हमारी लफ्जों पर, दर्द जब उभरा हमारी लफ्जों पर, तो लोगों ने कहा वाह क्या गजल लिख दी, तो लोगों ने कहा वाह क्या गजल लिख दी। चलो ये बहुत नीक शायरी और अहाँ सबके ब्रेक के बाद फेर से स्वागत कर रहल छी कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत। हमर बकबक मात्र अहाँ सबके आइ सुने पाबि रहल छी और एकरा बाद हमरा सबके कनिक टेक्निकल प्रॉब्लम के कारण से अहाँ सबके कॉल लेबे नहीं सकि रहल छी, लेकिन बहुत ही दुखित छी हम किया तऽ अहाँ सबके अहाँ सब संगे बातचीत नहीं भऽ रहल अछि। लेकिन प्राप्तिक मित्र जी के कारण से अहूँ सब खुश छी, कहीं ना कहीं हमहूँ सब खुश छी, यानी मतलब हमहूँ सब नहीं हम खुश छी किया तऽ गीत बहुते नीक नीक प्ले कर रहल छथि अहाँ सबके लेल। चलू प्राप्तिक मित्र जी के मेहरबान छै और हुनका स्पेशली thanks. और साथ ही अहूँ सबके गीत संगीत फेर से आब बेर भऽ चुकल अछि मैथिली गीत संगीत के। मैथिली गीत संगीत तऽ सेहो छै लेकिन ओ प्राप्तिक मित्र जी के हाथ में छथि जे अहाँ सबके मैथिली की नेपाली पहिले सुनायत। जरूर आब जे भी सुनेतै गीत नीके बजतै जे अहाँ सब आश राखी। एकदम से अखन जे गीत प्ले होबे जा रहल अछि यानी अखन शायद नेपाली गीत अहाँ सबके लेल प्ले होयत आ ओहि गीत में अहाँ सब गीत देख एंटरटेनमेंट करू। जो अखन कभी तो 4 से 5 ओना 4 से 5 6 तक ला चाय के और कॉफी के और तेनाहिते नाश्ता के सेहो टाइम रहल अछि, तऽ एकदम से नाश्ता चाय के चुस्की लैत हुए अहाँ सब गीत देख सकै छी। तऽ पेश कर रहल छी फेर से अहाँ सबके सेवा में ई गीत। ओके, तिमी हुन्छौ मेरो शुभ लभ। जरूर बहुत नीक बहुत सुंदर नेपाली सॉन्ग अहाँ सबके लेल प्ले केले छलै मित्र दिलीप जी। और साथ ही अहाँ सब एहि गीत के साथ एकदम से जुमल है से हमरा एकदम से 100% विश्वास है किया तऽ गीत बहुत नीक छलै। और एहि के साथ साथ गीत के साथ साथ अहाँ सबके एकटा बात सेहो कहै चाहब जे कहल जाइ छै आसमान के तारे अक्सर पूछते हैं हमसे, आसमान के तारे अक्सर पूछते हैं हमसे, क्या तुम्हें आज भी इंतजार है उसके लौट आने का, क्या तुम्हें आज भी इंतजार है उसके लौट आने का, ये दिल मुस्कुरा कर कहता है, ये दिल मुस्कुरा कर कहता है कि मुझे अब तक तो यकीन ही नहीं हुआ उसके जाने का। जरूर साथी जे सच्चा लव सच्चा प्यार करते रहे छे उनका सबके एहसास ही पक्का एकदम से पक्का 100% पक्का एकला तो विश्वास है अहाँ के लव छे और जरूर विश्वास से अहाँ के एकदम से 100% वाला विश्वास जे रहे छे तो उ विश्वास एकदम से काफी दिन के लेल काम अबै छे और कतबो धोखा दे दे कतबो कुछ दे दे जे सच्चा लव के लिए रहे छे उ सब अहाँ के एकदम से विश्वास के लिए रहे छे और उ चलि जाय रूठ के चलि जाय या तो नहीं बाजे लेकिन तैयो ओकर एहसास कतौ ने कतौ दिल में छुपल रहे छे। और जरूर साथी आब अहाँ सबके लेल फेर से नेपाली मूवीज के कोनो गीत के टाइम बहुत चुकल अछि तऽ आब देखी कौन सा गीत प्ले कर रहल अछि। शायद छक्का पंजा मूवीज से अहाँ सबके लेल आब गीत प्ले हैत और जरूर एकदम से छक्का पंजा मूवीज जे काफी चर्चित और नेपाली इंडस्ट्री में अपन नाम बनाबे में एकदम से आगा रहल छै। और ई फिल्म का भी तो पूरा ऑल फिल्म के कॉम्बिनेशन से कॉमेडी की और साथ ही कॉमेडी के कलाकारों सब एहिमे छेबेटा करे तो जरूर फिल्म के साथ साथ ही गीत सब सेहो बहुत नीक नीक छै। तो फेर से अहाँ सबके छक्का पंजा मूवी से गीत प्ले करे जा रहल छी तो देख एंटरटेनमेंट करे। ओके, लास्ट ब्रेक के बाद फिर से कार्यक्रम एफेक्ट कॉल में अहाँ सबके स्वागत कर रहल छी और कार्यक्रम में बक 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 करते करते हम सब लास्ट सेहो चलि आयल छी। आ कार्यक्रम के लास्ट टाइम सेहो आबि चुकल अछि यानी 4 से 5 बजे धरि अहाँ सबके लेल कार्यक्रम रहैए। और जरूर साथी अहाँ सबके लेल कनिक टाइम हमरा सबके लेल रहल अछि अहूँ सबके लेल कार्यक्रम में। ओना तऽ अपन टेलीविजन अहाँ सब देख सकै छी 24 घंटा। आ जरूर अपने सबके बीच एकटा शायरी फेर से कहे जा रहल छी। कहल जाइ छै बड़ी आसानी से दिल लगाए जाते हैं, बड़ी आसानी से दिल लगाए जाते हैं पर बड़ी मुश्किल से वादे निभाए जाते हैं, ले जाती है मोहब्बत उस राहों पर, ले जाती है मोहब्बत उस राहों पर जहाँ दिया नहीं दिल जलाए जाते हैं। जरूर साथी शायरी मात्र छल केओ अपन दिल जलावे के कोशिश नहीं करा। ओनाहितो नेपाल में कभी तो जनकपुर में अखन लोड सेटिंग कभी तो लाइन ज्यादा कटि रहल छै तऽ दिल जला के इन्जॉय करे के काम नहीं करब। मोमबत्ती दोकान में भेटै छै अहाँ सब मोमबत्ती कीन सकै छी। तऽ जरूर साथी आब कहबी तऽ गीत के बेर भऽ चुकल छै लेकिन जाय के बेर सेहो भऽ चुकल अछि। तऽ कार्यक्रम एफेक्ट कॉल अहाँ सबके लेल सप्ताह में 3 दिन लके बेटा खेलब। अब 3 दिन अखन जे छै 3 दिन फरक फरक थीम और फरक फरक सेगमेंट अखन दोसर फरक फरक सेगमेंट से भऽ गेल छै यानी शुक्र दिन अपने सबके लेल लके अबै छी गीत संगीत के साथ डिटेल और तेनाहिते शनि दिन अहाँ सब देखित आबि रहल छी जे सारी चुटकिला अहाँ सबके सुनेबेटा करै छी और बिहान फेर से ताजा ताजा खबर अहाँ सबके लेल यानी फिल्म के बॉलीवुड के आ दुनिया में की सब भऽ रहल छै, तऽ अखन के नया फिल्म कोन कोन फिल्म सब आबि रहल छै ओहि सबके साथे अहाँ सबके काल्हि संडे दिन सेहो उपस्थित होबेटा करब। जा हमरा सबके जाले ई कार्यक्रम में फोन नहि आबि रहल अछि ताले धरि अहाँ सबके लेल नया नया सेगमेंट फेर से चेंज भऽ गेल अछि आ एकदम से कार्यक्रम इफेक्ट कॉल के चलू इहो मजा अहाँ सबके उठाबे के अवसर प्राप्त भेल अछि। नया नया सेगमेंट के साथ स्क्वायर नया नया सेगमेंट सब भऽ गेल छथि। तऽ फेर से अहाँ सबके लेल एकटा शायरी चलू सुना दै छी आब नेपाली में। जीवन एउटा गीत हो, जीवन एउटा गीत हो, माया ममता को सीप हो, आज यहाँ तो भोली कहाँ यही दुनिया को रीत हो। आ जरूर साथे अपना सबके तऽ आदमी के छै पंछी के तरह होइ छै, आ यहाँ तऽ काल्हि वहाँ और आदमी के जिंदगी छै तऽ यहाँ वहाँ करही टा पड़ै छै। आ जतेक साथी आइ कार्यक्रम में फैक्ट कॉल देख कऽ साथ देली जतेक दर्शकबिन हुनका सब गोटे के सबसे प्रथम तऽ बहुत बहुत धन्यवाद। और जतेक साथी मिस्टेकली ओनाहितो अहाँ सब अगर फोन ट्राई कैले हैब तहु के लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। तऽ साथी सब एहन एहन साथी सब छथि जे ट्राई करैत रहै छथि लेकिन फोन पर हमसब बातचीत नहीं कर सकै छी किया तऽ नंबर अपने सबके यादे हब, ताहिके लेल हमरा सबके फोन अहाँ सब सेहो करैत रहै छी। तऽ अपने सबके सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत और 1 घंटा धरि टेक्निकली और से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी हुनको बहुत बहुत धन्यवाद दैत। और लास्ट में अहाँ सबके लेल मैथिली सॉन्ग रहल अछि और बहुत ही नीक जे शनु कुमार जी के आवाज से सजल गीत रहल अछि। तऽ गीत संगीत अहाँ सबके बीच छोड़ैत कार्यक्रम एफेक्ट कॉल से हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन television. Have a nice day, take care and bye bye.